बच्चा अपना जाय जलमल के गेला ना माथा पिराइया हमार। ले ने। बाप रे बाप। एते ने दू तू हल्ला घंटा- कर लागी 2 घंटा में चाय बनै छै गे। केना सासुर बसतै से नहीं जान। नहीं, पानि दबो आ एकदम से ठंढेले उतार के दो देबो तोरा काल्हि छै। मैं चाय चिकन छौ। आ 2 घंटा में बनैली तऽ चाय चिकन नहीं रह के चाही। एहिना सास के दियही जे बेलना घुमा मारतौ। मैं कनी लेटे लागै छै तऽ चिकन चीज ने लोक खैते पीते। सुन ना। हाँ। कना हम आबै छी माँ। कि कतऽ जाइ छही? कतऽ जाइ छी, आबै छी कोनो छोड़ि के भेट करि अपना बहिना के। जेना जेना ई सियान भेल जाइ छै तऽ एकरा होश कतऽ चलि गेल तोर होश गे? हाँ? देखी, मैं आब चलि जेबै ससुरार आ बियाह करि देबही तऽ एको दिन ला कतौ घुमै लए जा देतै? आँय, जेल में तऽ घूमऽ बंदे नहि हेबै। चाय देतै। देखी करिखा लगा लेलकै। कहीं चाय की बनलकै सौंसे मुँह हाथ सबमे लगा लै छै। सुन ना। घूमऽ नहि जाय दै छै। समय बेरा खराब छै बौआ गे। देखै छै किछु नहियो करबही तऽ उदबास कऽ दै छै लोग। आ एकोटा उदबा जे लागल कोनो के बेटीके, ओकरा बियाह शादीमे बड्ड दिक्कत होइ छै। एहि लेल नहि जायके चाही ककरो अङ्गना घर। नहि जाइ छी माय, कनि आबै छियौ। जा तोरा जोड़ा घरे कने छियौ। देर में अइहे। जा तोरा घरे छियौ तभी ने घुमबै फिरबै, तकर बाद तऽ ससुराल बसैये के छै। तब तऽ कैद खानामे जेना हमसब रहल छियै तहिना रहऽ पड़तौ। ठीक छै ने, जाइ छी। चलि अबो जल्दी। जल्दी आ। फेर मोबाइल लेने जाइया। मोबाइल ले। मोबाइल लेने जाइ छै से बैटरी डिस्चार्ज कऽ के चलै जात। जाइ छियै शनिचरी अंगना। कितनी चाहत छुपाए बैठा हूँ। कतऽ रहि गेली छोरी शनिचरी? टाइम दऽ दही कनि। आबि गेलही? कते लेट तू लगा दै छी, बड़ा हमरा गुस्सा चढ़ि तोरा पर। रे, सबसँ बचि बचि कऽ ने आबऽ पड़ै छै, सबके देख कऽ ने निकलऽ पड़ै छै। दिन दुनिया खराब छै आ जखनी हम घरसँ बाहर निकलै छियै सबके नजर हमरा पर टिकल रहै छै। आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, तऽ छुप छुप कऽ आबऽ पड़ै छै। चल, कम से कम छुप छुपो के आबै छ ने हमरा से भेंट करे ला। हमरा तऽ यकीने नहि होइत रहो कि तू टाइम दऽ दै छ, तू नहि आबै छ भेंट करे ला। ए, रे जुबान के पक्का छियै। हाँ से तऽ अच्छा, तोरा पर हमरा पूरा विश्वास हो, भरोसा हो। सही में? कि तू हमरा से कते प्यार करै छी। तें नहि कहली। सुन ना। की? की जाना गेलियै उ जे छौ धोछी हमर पड़ोसी पितियाइन। इधर साइड भऽ जानो, इधर हम रास्ता है कि हमरा तऽ डरो लागे रास्ता पर। आ आ कोई आबि जाइत रहत। इधर हो जा, देखी इधर घाट। हमरा धो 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 लेतै रे। हाँ। एते रह, एते रह, नहि जेबै। देखी धो लेलकै। सुन ना। की? अच्छा बोल, की ला बोलेली? एहि दुआरे बजेलियौ कि तोरा से मिले के लेल, तोरा से प्यार करे के लेल, बुझली? अच्छा, मिले ला? तऽ तोरा बिना हमरा एको रत्ती मन नहीं लागैत रहे। अच्छा। मन करे कि हमेशा तोरा जुल्फो के छाँव में हमेशा सुतल रहितियौ, तोरा गोद में, तोरा बाहों में लिपट के। ताहि दुआरे तऽ हम अपन बाल के खोलि कऽ रखै छी। तब और से सुना ना। हम की सुनेबो? तू ही सुना। आज जे सुनेबी से तू ही सुनेबी, हम न सुनेबो। कैला? तू कसम खा के आयल छी की कसम? आइ तऽ एकदम ब्यूटीफुल लागै छै, सुंदर लागै छै। सब तऽ तोरे मेहरबान छियै। ई लिपस्टिक जे ओहि दिन खरीद देलही रहे की और चूड़ी भी। तऽ ताहि दुआरे तोरा से मिलै लए आबै छी तऽ पेड़ के आबै छी। हमर माय जखनी देखतौ ई सब करैत, कहतौ हाँ सजले सजले सजले, अंगने अंगने लुतरी लगेने फिरिए हैं सजले। लेकिन हमरा मायके पता नहि हम केकरा लए सजै छियै। सुन ना। की? कभी कभी हमरा डाउट होइत रहे। कथी के? कि तू कहीं हमरा से प्यार करबी या शादी कहीं तोर माय बाप दोसर जगह कॉलेज दो तू कऽ लेबही। ई सब मनमे नहि राख, बुझली? ई सब मनमे हटा ले टेंशन। आओर देखी, शादी बियाह अपना नसीबसँ इंसानके होइ छै। जेकरा जतऽ लिखल रहै छै तकरा ओतऽ होइ छै, लेकिन हम कुछो नहि जानै छियै, नसीब के कुछ नहि जानै छियै। अगर तू हमरा से शादी करे ला चाहबी ना तऽ होते शादी। हम तोरा से शादी करे ला चाहबे तो नसीब कोनो बात है? नसीब इंसान खुद बनबे है। लोग किस्मत के कोसे, किस्मत कुछो नहीं है। तू जब तक खाना नहीं खेबही अपना हाथ से तब तक मुँह में अन्न जेतौ नहीं? ने जेतौ। सुन, हम कहै छी, देखी अभी तऽ प्यार करै छियै, दुनू आदमी करै छियै ने? आँय? आब तोरा ई डर छौ जे शनिचर केकरो आओर के भऽ जेतै, तऽ तोरासँ हम वादा करै छियौ जे हम केकरो आओर के नहि, हम तू तोरे खो से कसम शादी तू हमरा माथा पर हाथ दऽ के कसम खो। हम कसम खाइ छी, हम तोरे से शादी करबै। हमर सिवा तो ककरो नहीं ना होबी। अगर हमर सिवा ककरो होबी ना तो फिर सोच ले। नहीं हबो। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मेरा तू है अपना, मैं तेरा हूँ सपना, मैं सबको भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। पता तोरा चक्कर में हम सबके भूल सकै छी। अच्छा। पर तोरा नहीं। अगर हमरा तू नहीं भूले चाहे छी तो हम ही कहाँ तोरा भूल गेलियै। की कसम खेने छी, पता हो ना, हमर कसम। तू चिंता नहीं कर। अगर तू ककरो से बियाह करबी तऽ हमरा पहिले लाश के तोरा नामे पर दो, तकर बाद तू ककरो से बियाह करबी। आ केकरो नाम के तू सिंदूर अपना मांग में लगेबी, केकरो नाम के तू मंगलसूत्र पहनबी, तोहर मांग सिर्फ हम ही भरबो आ मंगलसूत्र भी हम ही पहनेबो, बुझली ना? कभी एना नहीं हेतै, हम तोरा कसम खेलियो हन ना, हम कहै छियो ना, तू हमरा पर विश्वास कर, हम तोहर छियो, तोरे रहबो। तोरा पर हमरा पूरा विश्वास है, बस अभी हमरा यकीनो भऽ गेल कि तू हमर छी आ हमरे रही। हमरा बारेमे सिर्फ सोची, केकरो और के बारेमे नहीं। की तब और सब कहना? सुन ना। और सब अब हम की कहबो, बहुत लेट भऽ गेलै, हमरा हमरा घरे जाय देना। बस। देखिए, जानै छी ने, जबसँ हम जवान भेलियै हन ओहि तबसँ हमरा पर सबके नजर छै जे कहीं ऊँच नीच पार नहि राखि दे, कहीं एहन किछु करि नहि दे जे हमरा सबके इज्जत पर दाग हमरा लागि कुछ जेतै। समझ में नहीं आवे साले, गांव समाज में ऊंच नीच जात पात भेदभाव ई सब कथी लऽ के रट लगा के बैठल है। अरे प्यार तऽ केकरो से भऽ सके है, चाहे छोटा जाति हो चाहे बड़ा जाति हो, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, की हर इंसाने है की। लेकिन की करबही, अपना सबके समाजमे एक परम्परा भऽ एलै हन पूर्वजसँ, ओकरे लऽ कऽ आदमी चलि रहल छै, ताहि दुआरे ओकरा सबके काम छियै देख लाइत रेख मारै केनाइ। छै ओहन समाजके परम्पराके, बुझली ने? धिक्कार करै छै ओहन समाजके परम्पराके। इंसान अभियो आजाद है, स्वतंत्र है। जे हमर देश आजाद भेलै ने तहिया सब इंसान आजाद है, खुलि के प्यार कऽ सके, खुलि के मोहब्बत करि सके है। लेकिन नहि केकरो कोइ जियऽ बान्हि देतौ के नहि ने राखि सके। समाजमे जखनी रहबही तखनी नहि जियऽ देतौ। समाजमे रहबे नहि ने करबै ने, समाजमे नहि रहि जेतै तऽ कतहु समाजसँ दूर चलि जेबै, जतऽ हँसी खुशीसँ रहि सक। ओहिसँ ओ समाज केकरो नहि आगे बढ़े देलकै हन, नहि आगे बढ़े देतै। ओ तऽ छैहे। सुन ने। की? लेकिन देखी, फिर भी अखन हम तू समाजमे छी, जे समाजके परम्परा छै ओकरा एते जल्दी तोड़ि नहि सकै छियै ठीक हमसब। है, ताहि दुआरे हमसब छुप छुप के मिलै छलियै, तऽ हम तोरा घर पर आ सकै छलियौ, तू हमरा घर पर आ सकै छलियै, बस। लेकिन ज्यादे दिन तक आब छुप छुप के नहि मिलियौ। बहुत जल्द तोरा अपना बनेबो, तू हमर रानी रहबही। तू हमर राजा। ठीक हो, ई रास्ता चलता फिरता है। हाँ। तो जो हमहूँ जाइ छी। की ठीक है, जो। बाय। कहै छै सब बकरी पटरू सब उम्हरके टाइट टूटि गेल छै, सब घुसि जाइ छै, चरऽ लगै छै। ए, दीदी। हँ, ठीक छी? पैसा सुना, ठीके छी। कनिया ये, हमरा पासमे पैसा नहि यऽ, बुझलियै? हँ। तऽ कनि अहाँ 500 रुपैआ हमरा पैंचा दैती आ ई जे अपने भेजथिन ने। देखियौ। तऽ दऽ पाइ देब। छलैया तऽ काल्हि हाथमे 500 रुपैआ रही, भजैलियै। अच्छा। आ भोरे भोर कोटा छोड़ा के लोइ रहियै। दीदी, रहितियै तऽ दितियै ने। देखियौ, तऽ अहूँ लगमे नहि यऽ? न। देखियौ ये कनिया, हम कतऽ जइयौ ये? हमरा तऽ एकोटा पैसा नहि हाथमे छै। पाइ कौड़ी जे अबै छै, देखियौ। ए, खाउ ने, बतिया केना लिअ। उठेबै? हँ, हेलो, ओ अपने छथिन? हँ, नहि छै शनिचरी एखन। सुनू ने, ओ हिसाब बारी हमरा नहि बुझऽ अबैया। अबै छी ने छौरी तऽ फोन करब आ ओकरे समझा देबै, हमरा नहि ख्याल रहै छै। ये नंबरो लिखवा देब, लिअ। ठीक छै, ठीक। तऽ कनिया ये, छौरी की के बाप करियै छी। ये? आ की करियै से कहू ने, हमरा तऽ चिन्ता भऽ गेल। की कहियै दीदी हे, पाइ रहितियै तऽ हम दितियै। घरमे हिनकर सामानो सब सब कहै नहि छै, छियै। बुझलियै? आ 75 गो रुपैआ रखने छी तऽ ओहिसँ हिनकर काजो नहि हुअ वाला छै। हिनका 75 500 रुपैआ से छै। कथी हेतै? हँ, तऽ पाइ कौड़ी नहि छै। आइ ओतबोमे की छै कि जे आदमीके जतबा रहै छै ओतबेमे ने काम चलबै छै की। से तऽ छेबे आ माय करै। बेटीके एक बेर हाथसँ सब्जी लऽ अबै छी तऽ हमरा 8 दिन 10 दिन चलैत रहै छै। ओते छियो बियो हम नहि करै छी। हम हमहूँ देखने सब छी नहि अपना करै नैहरा छियै, में। बुझलियै? जतबा चद्दर, जतबा टा के चद्दर है ओतबे टांग पसारऽ के हँ, चाही। ई बात की तऽ सही दीदी? कहै छियै। हँ, से बात छै, पाइ रहै तऽ दीती, नहि छै पाइ कौड़ी। ठीक छै, सुनू ने, तऽ हम कोनो व्यवस्था करै लए हमर जाइ छी। बड़का भैंसुर काठ सब छोड़ गेल छथिन। हँ। तऽ हुनको कोटा छोड़ा के राखऽ पड़ै छै। अच्छा। तऽ पाइ नहि लगै छै। तऽ पाइ छोड़ा के थोड़ी रखल दै छै। हँ। हम जाइ छी। लिअ, दोसर ठीक जग छै। देखबै ने, आब अहाँ लगमे नहि छै। जाइ छियै बड़की चाची अंगना, जे ओ की कहै छथिन नहि कहै, तऽ छिछियनी ढुकि गेल। कनि चाय पी न ले, पाइ नहि देली ने तै ले तमसाल भागल जाइ छै। तऽ हम से आब कनिया कथी अहाँ लगमे केहन बात कहै छी? हम दोसर दिन आयब। ले, देखै छियै जे कतऽ मिलत नहि मिलत। ठीक। बाप रे, पाइ रहै छै। देखलियै एक दिन 1 किलो मुरही आ बड़ी हाट से नेने अबैत रहै। पाइ रहै छै, छियो बियो केलियै। औरत, औरत के एहन चाल जे मर्द लाख कमा के दै छै, लेकिन घर लगबै छी मौगी। लेकिन मिलैमे हमरा दुनूके बड़ मोन लागै छै। भौजी, ए भौजी, गोर लगै छी। ए, खुश रहू बौआ, बैसू ने, बैसू ने। हँ, आइबो बैसबे नहि करब। करैत रहै छी, कए दिन पर एलियै, बैसू ने। हँ, बैसै छी। की हाल खबर कहू? हाल तऽ बुझिते छी, हमर बुरा हाल है, की कहू, सब बुझबे करै छी अहाँ सब। टेंशनमे रहै छी हमेशा। टेंशन किया लै छी? देखियौ, जहिया के लिखल रहै छी जे चीज ओ तऽ छैहे, लेकिन उमर हमर तहिये भेटै ढलल जाइए छै। ने आब। देखियौ, आब जहिया के अहाँके बियाह दान लिखल हो तहिये होतै ने की। लेकिन आब तऽ कतबो बाप बाप केलासँ थोड़ी होइ छै। बहुत परेशान छी भौजी, कतहु देखियौ ने जोगाड़ तोगाड़। एना हम अपना नैहरामे बहिन हमर गेल छलियै तऽ हम कहलियै यऽ से तनिका देखियही, हमर एगो गाँवेके भगिनमान देवर छथिन, तकरे से देखियही, देवर लगै छथिन। तऽ कहलकै ठीक छै, हम देखबौ। तखन तऽ कहाँ फोन उन कलकै। फोन करत तऽ हम अहाँके कहब। ए, अहाँ तऽ रोज अहिना कहै छी, कते दिन भऽ अहुना गेल। बौआ, ककरो बियाह दान कराबऽके चाही कि पुण्य के हँ, काज पुण्य होइ के छै। काज होइ छै। नीक घर बर अगर करा दी ककरो तऽ उ पुण्य के काज होइ छै। हमरा करबा कथी के के चाही। कमी है, सब जनिते छी अहाँ। हँ, से तऽ 5 बीघा जमीनो पड़त। हँ। माथ पर कमा खोटा लेबे करै छी। अब तऽ की कहू। तऽ चाची, हँ, एहि बात पर ध्यान देबै अहाँ। ठीक। ठीक छै। हँ। आ हम जे छै ने कनि बुझलियै, हँ, हम कनि काकी ओतऽ सब कनि भेंट कऽ अबै छी। जब इम्हर आयल छी ओहि टोलसँ हँ हँ तऽ कनि काकियो से भेंट करिए लै छी। लिअ, ठीक। हँ, केने आउ। हँ हँ। हँ, फेर अबै छी हम। आब अबैत जाइत रहब। हँ। कोनो बात नहि छै। छौरी छै गे, गे बाहर आ तऽ। बाप रे, के मारते छिछिया बोल के अबै छी आ घरमे ढुक जाइ छी। की भेलौ? कतऽ गेल छलियै? कहाँ कतऽ गेल रही, बुधनी के घर पर रही। आ एते बड़ बड़ कानमे के पहिर के, ई फैशन आइ काल्हि छौरी सब पहिर लै छै, आ कान जे चिरा जतौ आ सासुरमे बियाह दान जे होतौ आ सासुर से जे अतौ सोना के झुमका बाली, तऽ कोन कानमे पहिरबही? हँ, कान तऽ तऽ चिरा गेल रहतौ तऽ सोना सोना चानी कहिया पहिरबही आ कोन कानमे पहिरबही? भलो निकालि देली। एतबो नहि दिमाग छौ तोरा, ई सब नहि बुझल होइ छौ? कान चिरा गेलै माय गे? तऽ देखी तऽ कते बड़ भूरैमे हो गेलै। नहि पहिर, एकटा लकड़ी धऽ ले। बियाह होतौ तऽ सोना के झुमका अनतौ ना। इहो ना कुमार बार लड़की के एते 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 चूड़ी नहि पहिनऽ के चाही। बियाह दान भऽ तऽ भर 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 हाथ लहठी, बड़का बिन्दी, भर मांग सिन्दूरी, आही बाती के पहचान होइ छै। नया नया बियाह होइ छै तऽ ई सब होइ छै। जा, की भेल शनिचरी? गेल छलै उम्हर, किछु खा तऽ नहि लेलकै या के? की होइ छौ? कथी खा लेली उम्हर जाके? हाँ, भर गाँव छिछियाले फिरै छै। कते एकरा समझैयै बुझैयै से नहि जान। एते के बेटी देखै छी, लेकिन एकरा जखन ई बौअंडी एकरा धैने छी जे की होइ छौ? माय गे। हाँ, किछो खाइ ला बाहरमे? नहि गे, मोन पचपचाइ छौ। घास बनल छौ की? माथामे माथामे चक्कर दैया, पेटमे दर्द करैया गे माय। इम्हर आ तऽ। माथोमे चक्कर दै छै, पेटोमे दर्द होइ छै। मोन घुमै छौ। सुन न, बैस बैस बैस। कहिया से ना होइ छौ ई सब? कहिया से ना होइ छौ? 2-3 दिन से होइया। 2-3 दिन से? हाँ। हमरा किछु ठीक नहि लगैया। सुन न, हमरा किछु ठीक नहि लगैया। एहन किछु नहि छै ने? आ माय, मोन चटपट खायके मोन होइ छौ। बाप रे, हमरा तऽ शक्के चलैया, लेकिन ई तऽ हमरा कंफर्म कऽ देलक। गे गे, तोरा धिया पुता भऽ गेलौ आँय? गे बाज न, गे बाज न गे। हमरा तऽ हो, बाप रे बाप रे, ककरा मुँह देखबै, की करबै से नहि जो। ककर छौ, ककर छौ, ककर छौ? बाज, बाज ने, ककर छौ, ककर पापी रखने छी? हम दोसर के बेटी के हंसै छलियै, उलहन दै छलियै कि तोहर बेटी कुकर्मी छौ, एहन छौ, ओहन छौ। गे ककरा, ककर, ककरा से लैलियै ई पाप आ ढोने फिरै छै? हमरा आइ पता चलल। हम की करबै, की बापके एकरा हम कहबै से नहि जा। बेरी बेरी मनसा हमरा फोन पर कहै छलियै, छौरीके कतहु नहि निकले दिहे आ हमर दुलार प्यारे कराब वंडी बना कऽ धर के ककर से बांध देंगे। ये बाज न, की जहर मार खा के मर जाऊ हम? बाज न, बाज न, तू ककर छौ? की करियै, हमरा तऽ किछु नहि पुराइए। ककर छौ, ककर छौ? ओहि टोल पर मंगला नहि छौ? ओकरे छौ। बाप रे रे बाप रे बाप गे, गाँव समाज सुनते तऽ की कहतै? गाँव में के छौड़ा के पेट भऽ गेलै फलना के बेटी के। यार, किछु नहि फुरल हौ तोरा, किछु नहि फुरल हौ तोरा। कहने नहि बाप के पगड़ी के लाज रखलै, कहने नहि हमरा बारे में सोचले जे गाँव जवार हम घी हिलैले रहै छी। आइ संगत छी, नीक इंसान छी तऽ न। आ किछु के कारी पोत देली तू बाप के मोछ पर आ माथ के कारी कऽ देलही गे। अखन कोइ नहि जनै छै। ककरो कहबो केलियै ई बात? आ छोरा के नहि बुझल छौ? तो हमर शपथ खो कि आइ के बाद छोरा से तू भेंट करबे, तू घर से अखन से कदम नहीं निकालबे। पेट के लगा दै छियै आ जाइ छी कनी दूरा दिसन, देखबै जे। काकी। की बौआ? गोर लगै छी। खुश रहू। कहलहुँ हँ कि की कहू ना? आब अहाँ सब तऽ जोगाड़ नहि लगेबै? जोगाड़? हँ, कते दिनसँ कहै छी। कथी के जोगाड़? रोज रोज कहऽ पड़तै? तऽ कहब ने। जोगाड़ कहै छै, जोगाड़ तऽ सब चीज के जोगाड़ होइ छै, चीजो के, वस्तु के। बियाह दान के, आर की के? बियाह दान के? हाँ। अहाँ सपना देखै छियै कि ख्वाब देखै छियै? अहाँ से के बियाह करत यौ? एहन सुखल टटायल लगै छी से पहिले कहू तऽ, बूढ़ भेल जाइ छी। किया? हँ? किया? कियाक एहि भेष पर के करत बियाह अहाँके? कनि खायब पियब, मोटायब, तहन ने बियाह होत। आ दिन से दिन उमर बीतल जाइया आ सुखायल जाइ ए छी। चुप रहू, बड बजने। हाँ? अहाँके हम एते भाषण देवला नहीं कहलहुँ है। भाषण देवला। ई भाषण बियाह अपना घरमे करत राखब। बियाह। बियाह करै छी, जाउ। बियाह अपन काज करू। हम तऽ जाइते छी अपने काज करे। कहलहुँ से लेकिन गलती की कहै केलहुँ छै, अहाँके। अहाँ अपन काज करू। अखन से तू घर से कदम नहीं निकाली आ जे जे कहै छियौ सएह तू करबे, ठीक छौ? आ एक बेर जे अगर मुँह खोलि देले तऽ जहर माहूर दे के आ तोरा ई घर में सड़ा के मारि देबो, बुझले? हम दोसर मतारी नहीं लागी। चल। बाप रे बा, अखन तऽ हमरा धरै छी धान तऽ फूटैया लाबा हमरा माथ पर। हम की करू से नहीं जान। बाप रे। भौजी। हाँ बौआ, बैस ने। हाँ, की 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 भेल? किछु नहि, कनि माथ दुखाइ छलै। ए भौजी, ओ काकी केहन छथिन ये? की भेलै? ए हुनका हम कहनी, कहलिए कि हाँ कनी देखियो, हम जोगाड़ लगाओ बियाह शादी ला। ओ तऽ बियाह अहाँ शादी ला। बराबर हमरा कहैत रहै छी, भौजी हमरा हाँ करा उएह दिअ, करा हुनका दिअ। कहलिए ने, एना खुखिया के बजलखिन, एहन पातर सुतल सुखायल फुखायल एना ओना करऽ अहाँ लगलखिन। दिया हाँ। न तऽ कक्कर जोड़ी भगवान नहि बनेने छथिन? हाँ, एनाही आँय? करऽ लगलखिन। हाँ, तऽ एतबा किछु टा नहि के रहै छै तकरो एतबा टा के जोड़ी बना के भगवान पठेने रहै छथिन। हमरा आ तऽ अहाँ बुझाइ- अहाँ पातर दुबर सुखल छी तऽ सुनू अहूँ लेल भौजी, भगवान आब हम- बनेने होतन। आब हम बुझि गेलियै, हमरा ले दुनिया में लड़की नहीं बनल छै। दूर, एना नहीं ना बाजू। ना, आब हम हिम्मत हारि गेलहुँ। एने करै छी। हमरा बेटीके तऽ पेटमे धिया पुता छी आ कोनो जानबूझ के तऽ बियाह करतै नहि। अहुना ई छौड़ा गाँवके भौजी। भगिनमान छै, तकरे भौजी। करै छी, पोट पाट के करा दै छी, घरके इज्जत घरेमे रहि जेतै। भौजी। हाँ बौआ, की कहू, माथ हमरा लग नहीं छै, लिखले नहीं छै धरती पर, पृथ्वी एना पर लड़की किया नहीं बजै एलै। छी? देखू, अहाँ एने सुनू ने। हाँ, कहू ने। अहाँ जेना बजै छी ने तऽ हमरा दिलमे कुहुक उठैया अहाँ ला, कियाकि अहाँ बहुते दिनसँ हमरा कहै छी बियाह कराबऽ ला। हम की सोचलियै, हम ओहि धोछी जकाँ नहि छी हाँ। जे बियाह कराबऽ ला कहलियै चारि चारि हाथ फनफनाय लगलै। हाँ, ओ काकी केना दुन करऽ लगलखिन। हम अहाँके खुशीके लेल किछो करऽ ला तैयार छी। कहलियै की कहू ने। हमरा बेटी से अहाँ बियाह करब, हमर बेटी केहन लगैए से कहू। अहाँके बेटी से? हाँ। कर भला तऽ ए, हो मजाक तऽ नहि करै छी? मजाक नहि करै छी, कर भला तऽ हो भला। सच्चे? अहाँ ई गाँव के भगिनमान छी। हाँ। की? हाँ हाँ। हमरे बेटी से कहली लग में के रहब। हाँ रे, टटका हम बेटी के देबै या बेटी हमरा टटका देतै। सच्चे कहै छी ने? हम चाहै छी अखने कर, कियाकि अहाँ बहुते दिन से बियाह ला हाँ, कहै हाँ, छियै बहुत ने, दिन से, हाँ। अहाँके दुख हमरा से देखल नहीं जाइए, ताहि लेल हम कहलियै कि आइए अरे बियाह भौजी करू। गोर लगनु हम, पैर सुनू, पकड़नु अहाँके सुनू। भौजी। देखियौ एहिमे हम मोन के हमरो बात अहाँ छीन लेलहुँ। एहिमे हमरो भलाई छै कि हाँ, हाँ, भौजी। भलाई ई छै कि हमर बेटी लग में रहतै। हाँ, लगे में की? रहत, हाँ। गरम गरम खबै, हाँ, नीचा आ रोज करबै। जायब, रोज आयब। रोज आयब, रोज आयब। हाँ, आ हमरा गाँव के अहाँ भगिनमान छी। हाँ, हाँ। की कोनो हाँ। हंसबो नहि करतै। हाँ, बहुत नीक हेतै। अखने कऽ ली। हाँ। आ लऽ के चलि जा। हाँ, एखने कऽ भौजी ली। काल करब से आइ किया नहि हाँ, करब? एखने कऽ ले, हमरो बहुत दिन से अथी छलै। हाँ। ला एखने कऽ ली। बौआ सनी चल, चल भौजी एम्हर आ। ठीके कहलकै। एम्हर आ सनिचरी। भौजी तऽ अहाँ ले हमरा ले भगवान भेनु भौजी अहाँ। तऽ एते दिन से कहै छलियै बैस। की भेलै से? बैस नहि तऽ तू की हेतै, माय छियौ हम, जे कहबौ से कोनो गलत कहबौ? फोन किया नहि उठा रहल है संचरी? ओकरा घरमे कुछ भऽ तऽ नहि गेलै कहीं? ओकरा पता तऽ नहि चलि गेलै हमरा संचरीके प्यारके बारेमे? फोन उठा ना। मिलैके समय भऽ गेलै लेकिन भेटो करै लए नहि एलै। ई की करै छी बे? माय बाप कोनो बाल बच्चा अपना जाय जन्मल के गलत कहियो नहि सोच सकै छै। हाँ। तो हमर बेटी छै बेटा, ई आइ से तोहर घरवाला भेलखुन। पति परमेश्वर होइ छै आ माय बाप जकरा से करा दै छै ओकरे मान के जीवन बिता लेबऽ के चाही आदमी के। की पैर छुआ, पैर छुआ, घरवाला छथुन। ला ई ला, बाहर ला जेबै कि अखन घर ही रखबै? एखन तऽ अते रखबै, 2-4 दिन बाद बाहर लऽ लिअ। जेबै 6 महीना के लेल। ठीक छै, जा। बाप रे बा, एकरा पतो नहि चलतै जे हमरा पे बेटीके पेटमे केकरा बच केकर बच्चा छै, किएकि एखन तऽ कमे दिनके बच्चा छै। आ भऽ गेलै, माँगमे सिन्दूर पड़ि गेलै, आब ओकर टेंशन छै, हमरो टेंशन दूर भऽ गेलै, बेटीके बियाह भऽ गेलै। शनिचरी मायके कहबै जे छोरी जवान भऽ गेल छै आ कतऽ रहि गेलै छोरी? हमरा बुझा जरूर कोनो बात है। आँय, ई तू कथी कऽ लेली सैचरी? मांग में तू सिंदूर? ठीके कहै छी, जे देखै छी तू सही देखै छी। केकरा नाम से तू सिंदूर लगेन छी? बाज, तू केकरा नाम से सिंदूर लगेन छी? सुन न, तोहर बच्चा हमरा पेटमे पलै छै। हमरा ने हमर माय बैठल रहे ओहि जगह, उल्टी हुअ लगलै। आब हमर माय धऽ लेलकै बातके, हमरा पूछऽ लगलै। हमरा लास्टमे बतबऽ पड़लै तोहर नाम। हम सोचलियै तोहर नाम बता देबै तऽ भऽ सकै छै तोरेसँ शादी करा देतै हमर माय, लेकिन छौड़ा नहि छै सुखला बा, ओकरे से हमर बियाह करा देलकै जबरदस्ती। बढ़िया, बढ़िया तू केला हमरा साथ, बहुत बढ़िया केला। सही में कहत गेले कि तिरिया चरित्र दैबो न जाने। लड़की सब तो ओनाहिते लड़का के साथ खेले या छोड़ दे, प्यार कर दो केकरो और से या शादी कर दे केकरो और से। नहीं। बस एहन इंजाम रहे दे। हमरा पर। तू बेवफा चली और बेवफा रही। लड़की कभी भी लड़का के प्यार के स्वीकार नहीं कर सके, यानी लड़का के दिल के भावना समझ सके। बस रह दे। नहीं, सुन ना। हम बहुत बड़ा तोरा गलती साथे धोखा नहीं केलियो। हम बहुत बड़ा गलती केलियो कि तोरा पर हम विश्वास केलियो, तोरा पर यकीन केलियो। तू हमर कदर के समझ, हम बेबस छियो। बहुते तू खेला हमरा साथे, खूब मजा केला। जते हमरा यूज करके छले तू यूज केला। तू की जाने गेली कि प्यार मोहब्बत की चीज होइ छै? तोरे से से लड़की हर लड़का के जिंदगी बर्बाद करे। हम तोहर जिंदगी बर्बाद नहीं केलियो कि हर इंसान लड़की के गलत समझे छै। तो केकरा दोष दिए? हमर में कोन गलती छै? आइ तोहर पापा अपना पेट में पाल रहल छी। तो हम तोरा एक्सेप्ट करे ला तैयार छियो। तू एको बेर हमरा से पुछलीही लेकिन माइयो बाप के कहलिए तऽ माय हमर नहि सुनलक हमर बात। माय भी हम अपन मर्जी चलै छै। 4 बेर 5 बेर फोन केलियो, लेकिन एक बेर तू फोन भी नहीं रिसीव केली। मोबाइल हमर माय छीन लेने छै। हम बेबस भऽ गेलियै। बस जहिना तू हमर जिंदगी बर्बाद केला तहिना कोनो लड़का के तू जिंदगी नहीं बर्बाद करिहे। तोरा से सच्चा मोहब्बत करे चलियो, सच्चा प्यार करे चलियो, दिल से चाहे चलियो। एते बड़ा इंजाम ना लगा हमरा ऊपर। हे भगवान, आखिर सच्चा प्यार करे वाला के साथ एहन किया हो ये? अरे उहे लड़का सब ठीक है जे कोनो लड़की के साथ खेल ले छोड़ दे। तू नहीं कर, जब तू कहबी तब हम तोरा से मिले नहीं। हमरा नहीं मिले के है बस, अब तू किसी और की हमारे तो भऽ गेल छी। अगर तोरा ओकरा बीच में अगर हम एगो तो हमरा से बड़ा पापी कोई नहीं रहते। बस तू बियाह कऽ ले, तू खुश रह, जेकरा साथे तू खुश रहेला चाहे छे रे तू रह। हम कभी ओकरा साथ खुश नहीं रह सकै छी, कियाकि हमरा मर्जी के खिलाफ हमर माय केलकै ई शादी। हमर तो दम तक हमर प्राण तोरे में बसतो, तोरे याद में मरबो। मैं तऽ अपन बोझ हटा लेलकै सिर पर से हमर सिनुरदान करा के, लेकिन तू ठुकरा देली हमरा, सबके नजर से हम गिर गेली। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम जा रहल छी। आब हम अपन मर्जी करबै, जब हमरा की करे के छै जिंदगी में, जिए के छै या मरे के छै। जी तऽ हम नहिए पेबै तोरा बगैर, लेकिन मर तऽ सकै छी। शनिचरी, शनिचरी। हाँ की काकी, की भेल? ई आइ अहाँ छियै एकरा घरमे? हाँ तऽ एहि घरमे की करै छियै अहाँ? जकर शनिचरी नाम लै छी ने, हाँ, वो हमर कनिया छथि। कनिया छै? हाँ। जुमे केना भऽ गेल अहाँके कनिया यौ? आब केना भऽ गेलै से अहाँ बुझू ने। ओहि दिन अहाँ की भेलै? बैसू ने दीदी। दू की बैसू? ककरा से बियाह कऽ लेलियै से कहू ना। ककरा ककरा से लबर लबर नहि मनुखे बाजू। छी ने। है ना? लबर लबर बजै छी। बड़ बजै छी अहाँ। हमर बेटी छी, देखथुन मांग में सिंदूर रखते कते खिल गेल छी। एहिठिन कहै छै देखले कनिया, देखले बड़ा कोठी तर बिछौना कर आइये, यहाँ अहाँके भेटल बियाह करला, और दुनिया में लड़का नहि छै रे कतौ। ना पिलुआ फरल छी, अपन फरल टेटर छै। देखत ना, हाँ। दोसर के निहारै छथिन। कथी टेटर देखिए अपन ये? हमर बेटी कथी करे लगा टेटर देखिए? हाँ, गाँव के भगिनमान छै, गोत्र भेटै छलैया, कऽ लेलियै गोत्र बेटी के भेटै बियाह, छलै हन। बेटी के घर बैस गेलै, संगे संगे रखती, नीक जकाँ राज करतै हमर बेटी। सोन अपना सोना दुनिया बेटी के केहन छुतार सन के जमा कऽ के राखि देलकै। ए, लबर लबर नहि करू ज्यादा। जेहन जेहन हमरा बेटी के नसीब में छलैया ना दीदी, तेहन भेट गेलै। आब फालतू नहि बाजत। हाँ। फालतू नहि बाजत। देखी ने केहन मुँहो कान लगै छै, लोक सदो लोक करै छै तऽ कनि चिकन ताकि कऽ। नहीं तऽ गोरनार छै। गोरनार छै। आ भैया तऽ सन्ती टेहा जकाँ छथिन, कारी खरनाठी मकई के ढट्ठा जकाँ, केना दिन गुजारा कऽ लेन। सन्ती टेहा छै तऽ तकर मतलब की? जात ओनाहिते सबके पाइ लगबैत फिरै ए छथिन। छुछुन्नर से बियाह करब। ककरो जा, जा, लाइ भागि नहि गेलैया ना। हम तऽ जेबे करब। अरे जाउ ने तऽ। नहि कहू आब घर जमैया बन कऽ हाँ, बता। तऽ रहबे करब की? ना घर जमैया किया बनतै? घर जमैया किया बनतै? एकरा देह में घुन लागल छै, कमातै खटतै घुन नीक जकाँ लागल रहतै। अछि। फेर चलि जा, हम कऽ दै छी। हम तऽ जेबे करै छी, लेकिन काल्हि भरे जे पछतेब, जखन बैठा बैठा कऽ ठुसबऽ पड़त दुनू के तब कहब। नहि कहै छी। बुझलियै ने? ये हमरा बुद्धि दिअ आयल। ये कोनो नहि बौआ चाहै छलियै जे हमरा बेटी के हाँ, घर बुझै बसते छी कि- आ ई धोछी तऽ और ई बहुत ई- भर टोला के लगेने फिर जहाँ अहीं जे बियाह ला कहिए तऽ केना केना करे से नहीं हाँ, केना तुम खुरलुच्ची जगह करैत रहै छै भाई, टोला के लड़बै कहाँ छै। गेलै घर में? हाँ हाँ, घर में, घर में जात हम अबै छी।